चल। बड़ चल। कैला न जइते। बा हे ये कथी? कैला पुतौ केना लात मार के बाहर निकालै छियै? के कहू बौआ, ये बाप दोलरी के बेटी केहन है। हमरा बेटी सुंदर लगते, दूसरे बच्चा और नहीं दिए ना, नहीं बोए है, बुझलिए? लड़ाइल घोड़ाइल नहीं रही है, नहा दै छियौ, नीक से रही, गर्दा में नहीं जे खेलल। हाँ, ई अपना कमाइल के लगबै है। कैला हमर मेकअप ने भिरलियै आइ? आँय, अपना माय के कहियो ना कीन के देत, कह नहीं सकै छियै। कनी लगा लेलकी तऽ की भऽ गेल? कैला लगेबै? आँय, साँय कीन के नहीं दै हबा, आ साँय देबो करत केना? आँय, दौड़ दौड़ के झगड़ा कऽ कऽ के अइले भाई के चलि आबै छी। लाज शरम नहीं लगे बेशर्मी के, केना हमरा मेकअप ने भिर लेलक। लगू एतऽ कुछो तऽ भागो, जुड़बे नहीं करही मतार के से कीन के दे। हमरा सामान ने भिरला ना तऽ हाथ काटि के हम धऽ देबै। अपना केना साँय के केना घून लागि गेल है, कुछो कीन के तऽ देबे नहीं करही। अइले ओ गड़ के आयल है, बैठ के खाइ हब। कथी भेलैया? कैला एते भटभटाइ है? नानी गए, हमरा जब कनिका मेकअप कर देलको मम्मी, तही लागी हमरा कथी के काट के राख देबो। के वो खेल ही कहलकौआ? हाँ, आइ गए, हम एहि घर के आदमी नहीं छियौ। तो आदमी कैला ने रहबे? आदमी तऽ वो नहीं, दोसर के बेटी एतऽ घर में आबि कऽ शासन चलाय। एकर बाबा के अर्जल है, एकर पुरखा के अर्जल है ई बस्ती। तऽ यहाँ के बेटी हवा तऽ कीन के केना नहीं दै छियै? आँय, बेसी लोल ने पटपटो। तऽ कथी परसू कहलेबै? के रात में देलियौ नाक पर फाटि से, बुझलही ना? या कनिका हाँ? मार के देखियौ ना। कथी तो बुझै नहीं, छी? घर के मारबो नियम कैला ने, हम मारबो कऽ देली तऽ कैला ने। फेर कथी? कथी तो घर के कऽ देबही तो? आँय, हमर बेटा अरेज कऽ दै हौ कि तोहर भाय दै हौ? आँय, आँय, तऽ साँय दै है हमर कीन के तऽ लगेबै ना। तोहर साय हमर पहिले साँय जीव केना के नहि दै? पहिले दांत। आँय, ओ हमर बेटी है, जे कहतै से होतै। तोहर बाऊ के लगाइल है? नहीं, हमर साँय के लगाइल है। अपना साँय के कमाई पर तऽ कूदै छी। देखिए, लोल जब पट पर तऽ ठोंठ चाबि देबौ से कह। छोड़ू ना। कथी ला छोड़ते गा? कथी ला छोड़ते गा? नथनी टा के पिहुआ सन का नथनी के तो गाड़ी अबै छै, मारै छै। देखी ना कहतै है। देखी ना, पुतौ छै अपना घर पर रहना गै माय। के कहीं के कोढ़ी ना ने तऽ हमरा बेटी के चक्कर में हमरा मारै छी, कोढ़िनिया कहाँ के। तऽ जेब आगे पकड़ कहाँ के बेटी भऽ कऽ दोसर ठमन सबके हमरा घर में राज करबे गए। हमर घर के बेटी राज करतै, बुझले? चुपे चापे राज करते रहू यहीं सब, हम अपन चल जाइ छी अपना नैहरा। एगो बात कान खोल के सुन लो, अगर हमरा समाज में जब भिड़ली नहीं तो नहीं झोटा नोच देली तऽ फेर कथी? तोहर बाप के लगाई हो, तोहर बाप के, तोहर बाप के लगाई। चुपे चापे ला छोड़ सामान हमर बेटा के के ला। चल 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 चल, घर से बाहर चल चल। अपन मेकअप के सामान लऽ कऽ मेकअप के सामान तोरा घर से तऽ बाहर करबे करै छियौ, गाँव तक ठेल दै छियौ, बाहर कऽ दै छियौ। चल। हम अपना घर वाला के कहियो नहीं दशा करवा देली बुढ़िया तो के फेर दशा कथी के? तोहर घर वाला हाँ। नहीं करते दशा, हमर बेटी राज करा तो आबि कऽ मत तऽ घर। सार मौसम केहन भऽ गेलै, जेना बुझाइ पानी पड़तै। ओ तार कहाँ एक अछार बरसे हे। चल। बरसे। चल। कैला ने जइते। हे ये कथी? कैला पुतौ केना लात मार के बाहर निकालै छियै? के कहू बौआ, ये बाप दोलरी के बेटी केहन है। ये हमर बेटी के देख कऽ जरैया, ताहि दुआरे गाँव से बैल अबै छी। जे होतै से आगाँ देख लेबै हम। आइए, एकटा बात कहू तऽ, अपना बेटी के ससुरा छोड़ा के नैहरा राखै छी आ पुतहु के ससुरा छोड़ा के नैहरा भेजै छियै? ओहन बात जे बजै छी हाँ। तऽ पुतहुआ के पुतहुआ जकाँ रहऽ चाही ने, जे हम कहबै से करऽ चाही ने। हमरा बेटी देख कऽ जरैया कैला? धुर भाई, दिमाग नहि अहाँके करतियै। अहाँके बेटी ससुरा में राज करत कि नैहरा में? अरे पुतहु के राज करे के है, बुझलियै ने? गे दैया, पुतहु के ओहिना राज भऽ जेतै। एक नंबर के ने तऽ गंडा छी, ताहि दुआरे हमरा सने पटैया आ रस्ता पेरा नहि टोकल करू से कहि दै छी। सही बात कहै छी तऽ भगभगा के लगैया। हाँ, यहाँ के कैला नहि लगैया? अपना पुतहु के हम काटिए देब। देखियौ, अभी तो टाइम यऽ, अपना बेटी के पठाउ ससुरा। कैला कैला ससुरा पठाउ? ओतऽ राज करत, ओतऽ नहि। हमरा नहीं है, पहिले शांत रहू। यहाँ जमैया औतै तऽ ओकरा याँती से पाँती दागि देबै हम। हमरा बेटी के कहल नहि करैया तऽ ओकरा घर में कथी करतै जाकऽ? एक नंबर के मर्दन मिया ये मारब अखन तऽ गुड़का देब से कहि दै छी। बजर खसुआ कहि के निकाल। बात कहै के लाके ये ये ऐसे तऽ बजर खसुआ कहि के देउर है कि कथी है? सार की एहन घर वाली रहते हमरा ने तऽ गर्दने पकड़ के लटक जैतियै। तेरी कहाँ के सब खेत के आड़ि बनाबी के है। बारिश होती तऽ धान रोपऽ नहि तऽ पड़तै। ये ने ये ने कोदार चलबै छै आँय नौकर छै कोढ़िबा इहे ला कोदार चलो इहे ने जिंदगी कटतौ तोहर। कथी भेल कैला गरमायल छी? कोढ़िबा तू रही हेला हम जाइ छी अब नहिरा। भेल उतारि ले रह। किए कथी कहलको कथी भेल कहबे तब न। कथी हम कहियो कोढ़िबा जोन अपना बहिन के सेनुरा दहीन आ इहे ला रह। देखी एहन बात नहीं बोल बुझले ना। हाँ बहिन नहीं गाड़ी पर हम लगा के। ओहो कोढ़िबा कहाँ के तोहर मतार जे दिन रात हमरा मार पीट के भगा दै हबा नहिरा त तोरा नीक लगै हौ। हम कथी कही माई के घर में तो सब जीत माये के चली। हाँ बहिन के रखने रह घर में हम कैला रहियो हम तोर बहू छियौ तोर बहिन हो तोर बहू। चुप रहो ओहन बात नहीं बोलना पीतलहरी हमरो। अब हम घुर के नहीं आवे वाला छियौ ओहे ला रह मुँह तोड़ के उतार के चप्पल जूता खैया रही है। सुन हम तऽ सुन नहि रहै सुन वाला। काल सुन नहीं जोन देखी तहु जे चल जेबे तहु केकरा आस पर रहबे। बहिन के आस न रह कोढ़ीबा तोर मतर हमरा एक बाजी भगल को वा याय कते बाजी भगा देलको आब नहीं आवे वाला छी सरिया के रह तू बात बुझ ने नहीं जोन ना रह ना ये हला मर ना। काली। नहीं रहै वाला। एकरा कथी कही हम एकर सुनी छी तऽ घर से जाइ छी घर से सुनी छी तऽ एकर जाइ छी हम तऽ बीचे में पेराइत रहै छी। हाँ तऽ आउ ने की भेली तऽ मायसँ माफी मांगि लेब अपन हमरा लऽ चलब। एहि लए देखियौ ने दिन राति झगड़ा करी भौजी हमरा नहि नीक लगै। हाँ आउ ने ठीक है आउ ने मानि जेतै माय। लगता ए कर फुट्टा क्या जनमल केहन बेठुआ भऽ गेली यहाँ आबि जे तऽ बुझू चमड़ा अलग आ हड्डी अलग कऽ देब। आँय हमरा बेटी सब फोन पर बतियाइ छी लोल में बजर गिरा देब बाप मतार के जाकऽ उड़ै देब रख फोन कुत्ता। आइए चुप चुप कतौ बात करबे कान के जड़ि में देबू तो चिंता नहीं कर तोरा जे है से दोसर नया धया लड़का खोजै छियै बढ़िया तकरा से बियाह करबै कोइ फुटा लग नहीं जाइत। आइ फेरो आब बियाह कर के करती हमरा से बियाह गई? आइ के करती बियाह तो हमरा से जबान लड़बा वाली गई अते कहीं के आइ 10 लाख रुपया खर्चा कऽ कऽ हमरा बियाह काल्हि भेल आ दोसर बियाह में 20 लाख खर्चा करब से नहीं हमरा होत। मुँह चुपचाप सीब कऽ रख नहीं तऽ मुँह पर मारबो थप्पड़ बुझलही। मार गे कनिया के देखलू नहीं जाए त कतऽ गेलू? तो हमरा से ई सवाल पूछल अयले है डर नहीं होइए कुतुर डर नहीं होइए हमरा से जे पूछ अयले है से ओकरे से कैला नहीं पूछले है? आय नहीं पूछलिए हम कहलिए तोरा से पूछ। हमरा से पूछ के हिम्मत भेलो ससुरी चाय देबा नहीं। तो ही कह हमर बेटी के घर नहीं है है की हमर नतनी के घर नहीं है है की तब कैला वो दोसर के बेटी हमरा घर में रात चलाइत रह। आय नहीं चलत। ला मोबाइल ला जा एत सभा निकाल याब कह तोहर घरवाली हरेक बेर में टांग या रात तो ओकरा ओहन के कथी करू राख के तै चलते भगा देलियै या। बढ़िया कैले भगा देले। हाँ कामे तेहने रहे। तो चिंता नहीं कर ये पन्ना गही के धिया पुता हमरा लग में शासन चलाए तोरा एक पर एक लड़की तक के बियाह करा दे ओकर मोह माया छोड़ बुझले। मैं हाँ। खेत लऽ जाइ छी दू चारि गो कोन कच्ची के है। अरे वो कच्चा के छोड़ के तब तो एले हरा। अरे मार तोरा बेगरता लागि गेलो से बेगरता लागि गेलो गन्ही वाला पूछल चलि जा पूछ चलबे कि जेबे तो बजर खसुआ कहीं के काम छोड़ के आयल बहू के बात सुनावला हमरा। हाँ ये फेर भाई के चलि एलै। भाई के नहीं लिया कहियो न मारलकै तब एलियै ये। हाँ हम नहीं जाय देबै यहाँ आओ ओतऽ पंचायत बैठाओ तब अपन जेतै। हाँ भैया हम नहीं जेबै आब तो कहती उ बुढ़िया हमरा बड्डे पिटलक नुआ आर फाड़ि देने के देखो ना। नया साड़ी केना फाड़ि हाँ देलकै? ये रे मुँह के खनि देलक अपना बेटी के रखने ही दूरा पर हमरा भगबै है सब दिन। हाँ तो कथी दिन रात लड़ी बुढ़िया उधर हम भाग के चलि एलियै हमरा मरऽ के हबा। ये ओकरा बुआने नहीं छोड़े के देखी ना ओकरा पर तो केस करबै छोड़बै कहाँ से? हाँ वो अपना बेटा के तो बजऽ नहीं दै है बुढ़िया। हाँ जे होतै से होतै हम नहीं जाइ छियै ओहि घर में नहीं जइबै लुइए। मेहमान के मत तेत तली मारि लेने है। हाँ मत मारि लेने है बुढ़िया हमरा लग अयतौ तऽ जे से बजतौ ओकरा लग जइतौ तऽ गुप्पी सुप्पी भऽ जेतौ एको रत्ती बजऽ नहीं सकै ही ओकरा लग। आइए अंशा एकटा बात कहू? कहू ने। आइए यहाँ अपन ससुरा केला ने जाइ छियै? अहाँके पता नहीं हब कथी हम अपना मन से अइले रहित होबी से यहाँ के घर वाला के नंबर नहीं हबो, फोन उन नहीं करे होई हबे। हमरा दुनू प्राणी में कहियो नहीं झगड़ा होइ छली, बुझलियै? ई बुढ़िया के वजह से झगड़ा हुई। एकरा लग के लड़ छी, एक नंबर के नंगटिनिया है, काल हबे ई बुढ़िया, एकरा लग के लड़ छी, केला चलि जाइ छी? बात तक नहीं कर दही बुढ़िया, बोलू नहीं जो हम बियाह करेबू दोसर। आइए देखियो त एकटा बेटी हब आ केना बियाह कऽ ली। हाय ज्ञान साहब, तोरो दिमाग ने हौ। एहन कते दिना रहबे? जेबे अपना घर रहबे, अपन घर बसेबे से नहि तऽ नैहरामे रहि कथी करै छी? हौ काका, जो ससुरा के नाम लै छी ना कि बुढ़िया फायर भऽ जाए, कथी कहै छै? मेन तऽ काल हौ तोर मताई रे, तोर घर तोरे हौ तोर मताई रे। कते बढ़िया तोरा बियाह भेल छलो धूमधाम से। जाइ छी फोन करबे कभी आवेला, माफी उफी मांगते अपन चलि जेबे, हम ससुरा नहीं रहबे। हाँ तोर बात सही हो, ने तोरा भौजी के रह बस देव यान आ ने तोरा ससुरा में रह देव, केहन मताई रहो के जाने गेल केहन भऽ गेल थकर भी, हमरा तऽ सोहाय नहीं है। हाँ तोरा सबके घर के अलगे रमलीला हो है। कनिया। हाँ बाबू। खाना नहीं भेला अभी तक ला? भ गेली, कनिके बाकी बा। त कनिके बाकी त अते लेट लगे खाना में, मुँहे में लाठी घुरा के मारि देबी। ये यानी अंसा किनका आलू सोती त भ गेली या। काका ओते नहीं पिता हो ना कनिया। आइ हो भौजी के मारि केला भगै छ खाली? रे हम छी बेलगै ने कि हमर माय ही बेलगै ने? की कहियो भाई, 1 महीना भऽ गेल ओकरा देखला, भेंट करला मन छरपटाइए, की करू हम? तो जा ना भेंट कऽ ना, भेंट कऽ तऽ बढ़िया रहतौ ने। केना भेंट कली तोरा बुझाइ कि ना तते आसानी से कहि देली, हमर माय के जे मालूम चलती ना तऽ काटि के गाड़ि देती हमरा घर में। ई मालूम चलते तब ने, चुपे चापा जाना भेंट करके चलि आबऽ ना। ठीक कहलिए भाई रे, चुप्पे चापा चोरा के जाइ छी भेंट करके चलि अबी ना, नहीं हमरा माय के मालूम चलते नहीं हम मारि खब। Thank you भाई, thank you. जाइ छी माइए भेंट कर, हमरा कहि दिया मगर। बढ़िया से पढ़ब बुझलियै, आ कोइ जे मास्टर साहेब जे कुछो कहत तऽ कहबै मास्टर साहेब आब हम एही ठमन पढ़बै, घर थोड़बे जाइके हो तोरा, तू एही ठमन पढ़िहे। तऽ कहियही जे नीमन से ध्यान दऽ कऽ नानी कहलक पढ़ा दियाला, बुझला? नानी गोई। हाँ। तू पप्पा के एकले नहीं आबे दै छी? ओकर नाम लेबे, ओ अते तऽ मारबे करबै। पप्पा झगड़े नहीं करे, तू केला ओते झगड़ा करै छी? गई दैया गई गई, सही में कहै है जदि झमाइ भगना ई तीनू नहीं अपना बौआ गे नानी छियै तोरा लागी सोचै छियै, जा पढ़ि आबऽ जा, देखो मेघ लागल है, निकलि जाब जल्दी से। माय। हाँ। गई। कथी? एगो काम छलियै। कोन काम छलौ? ओ हमर साथी सुजन न। हाँ। से कहने छलियै कि चलल ओकरा दीदी घर जइयौ। सब काम भऽ गेल? हाँ सब काम कऽ देलियौ। जम्मे कुछ? हाँ टोटल रेडी हौ। खेत यार तैम एले? पूरा तैम देलियै, मात्र हरी खोबऽ के। अच्छा ठीक है, जइबे तऽ जो, दोस महिम है, लेकिन ई अल्टर काम नहीं। अल्टर कथी हम करबै? अल्टर कथी करबे, ओम्हर के रास्ता नहीं धली है, यदि पता चलल तऽ सीधा चीर के दू फाका दुनू साइड में धऽ कऽ देबो। केहन बात करै छै माय, तू नहीं कहबे तऽ हमहूँ नहीं जबे हाली। गुड। हाँ। जो जइयौ तऽ जो। गोर लगै छी। खुश रह। कहिया समय पर आबऽ के है। हेतै माय। ई अपना काबू में बेटा बेटी के कइने छी, कुछ हिरिंग भिरिंग केलकै तऽ मतारी के डर होइ, इहे हम चाहै छलियै। या गार्जियन घरवाला बौर गेल तऽ अकेले मतारी तऽ बेटा बेटी के सेवा करियै। हमर बहाना काम कऽ देलकै, साथी के बहाना से कम से कम घरवाली से भेंट लेब ना। हमर कलकिया कते खुश होतै, 1 महीना भऽ गेल छलै भेंट कैला। जाइ छी एकदम प्यार दुलार करबै आ फेर साथ तक चलि अबै।